अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहार में चुनाव प्रचार शुरू भ गेल अछि। चुनाव दू चरण में होय वाला अछि। चुनाव प्रचारक लेल सब दल पूरा तरह सँ तैयार अछि। एहि बीच राजद सँ निकालल गेलाक बाद तेज प्रताप यादव एकटा नव पार्टी बनेलनि आ आब ओ महुआ सीट पर प्रचार कऽ रहल छथि। चुनाव प्रचारक दौरान तेज प्रताप यादव महुआ सीट पर हुनक प्रतिद्वंद्वी नहि होबाक बात कहलनि आ ओ महुआ में क्रिकेट स्टेडियम बनेबाक वादा सेहो केलनि। पाग में मखाना खाय के विवाद पर जनता के संबोधित करैत मैथिली ठाकुर कहलनि जे ई असफल प्रयास छल। लोक 2-3 दिन धरि पीआर स्टंट चलौलक मुदा सफल नहि भेल। दरभंगा जिलाक अलीनगर विधानसभा सीट सँ भाजपा केर उम्मीदवार मैथिली ठाकुर अपन पाग के लऽ कऽ विवाद में उलझल छथि। चुनाव प्रचारक दौरान हुनक एकटा वीडियो वायरल भऽ गेल। वीडियो में मैथिली पाग में मखाना खाइत देखल गेलथि। बढ़ैत विवादक बीच मैथिली ठाकुर कहलनि जे हम पाग सँ मखाना नहि खयलहुँ। हमर संस्कृति हमरा सभक लेल एकटा माँ जकाँ अछि। ओ आगू बजली जे ई प्रचार हमरा सबके फंसाबे के लेल फैलायल गेल अछि, मुदा एहि साजिश में सब असफल भऽ गेल। बिहार विधानसभा चुनावक बीच राष्ट्रीय जनता दल के नेता तेजस्वी यादव समस्तीपुर रैली में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के लालटेन बयान पर जवाबी हमला केलनि। तेजस्वी यादव कहलनि जे प्रधानमंत्री मोदी लालटेन पर ध्यान दै केर कोशिश कऽ रहल छथि, मुदा महागठबंधन रोजगार, शिक्षा आ स्वास्थ्य जकाँ मूल सार्वजनिक मुद्दा पर ध्यान देतै। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह छठ महोत्सव के अवसर पर खगड़िया में एनडीए उम्मीदवारक समर्थन में जनसभा के संबोधित करैत बिहारक विकास आ सुरक्षा पर जोर देलनि। ओ कहलनि जे बिहार कहियो जंगल राजक शिकार नहि होयत आ बेटी पुतोह सुरक्षित रहत। ई हमर छठ मैया सँ प्रार्थना अछि। अयोध्या में राम मंदिरक निर्माण काजक समापन काफी भव्य तरीका सँ कयल जायत। एहि लेल काफी जोर शोर सँ तैयारी चलि रहल अछि। ई भव्य समारोह अगिला मास 25 नवंबर के राम मंदिरक 161 फीट ऊंच शिखर पर होयत। एहि आयोजन में पीएम मोदी आ संघ प्रमुख मोहन भागवत मुख्य अतिथि हेताह। मोतिहारी पुलिस के पैघ सफलता भेटल अछि। गोविंदगंज थाना क्षेत्रक एकटा घर पर पुलिस छापामारी के हथियारक पैघ भंडार बरामद केलक अछि। एहि मामला में एकटा दंपति के गिरफ्तार कयल गेल अछि। कुशेश्वर स्थान प्रखंड क्षेत्रक बेरी गाम में हरिगोविंद स्मारक पुस्तकालय अवस्थित चित्रगुप्त मंदिर में सरस्वती बाल संगम सह चित्रगुप्त पूजा समिति द्वारा आयोजित 2 दिवसीय चित्रगुप्त पूजा केर समापन पारितोषिक वितरण के साथ संपन्न भेल। बेनीपुर प्रखंड क्षेत्र में छठ महापर्वक तैयारी जोर शोर सँ चलि रहल अछि। प्रशासनिक स्तर पर होय वा पंचायत स्तर पर घाटक सुरक्षा आ साफ सफाई पर ध्यान देल जा रहल अछि। आमजन खास कए स्कूलिया आ कॉलेजिया धिया पुता सब अपन अपन घाट के सुंदर बनावे में जुटल देखल गेलाह। राजनगर प्रखंड के सिगियौन पंचायत के नकटी गांव में महालक्ष्मी पूजा के अवसर पर आयोजित 2 दिवसीय कुश्ती दंगल में जोड़ी पहलवान अपन अपन दमखम दिखौलनि। दंगल के दोसर दिनक उद्घाटन समाजसेवी संतोष झा द्वारा कयल गेल। एहि अवसर पर कुश्ती के फाइनल में बाबा केशव दास विजेता बनलाह। चर्चित मैथिली साहित्यिक संस्था साहित्य लोक के मासिक रचना गोष्ठी काल्हि शुक्र दिन साँझ में वरिष्ठ साहित्यकार विजय शंकर मल्लिक सुधापति के सेक्टर 8 स्थित आवास पर आयोजित भेल। राजनगर स्थित लोक आस्था एवं सांस्कृतिक चेतना स्थल सुंदरवन श्मशान भूमि में चल रहल काली पूजा महोत्सव सह सांस्कृतिक उत्सव में सोम दिनक संध्या लोक सांस्कृतिक भव्य संगम देखबा में भेटल। मंच पर प्रदेश आ गुजरात से आयल कलाकार पारंपरिक लोकगीत आ लोक नृत्यक एहन प्रस्तुति देलनि कि पूरा जनसमूह झूमि उठल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू website mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।